अहीं शंभु अहीं त्रिपुरारी, अहीं शंभु अहीं त्रिपुरारी, अहीं शंकर छी भोला भंडारी, अहीं शंकर छी भोला भंडारी। प्रणाम, हम छी अहाँ सबके विकास झा और हम आबि रहल छी बाबा मुक्तेश्वर नाथ धाम देवहार मधुबनी 5 नवंबर 2023 रवि दिन, जतऽ कि श्री श्री 108 मिथिला पार्थिव शिवलिंग पूजा समिति द्वारा एकटा भव्य कार्यक्रम के आयोजन कयल जा रहल अइ, जाहिमे हम यानी अहाँ सबक विकास झा सेहो आबि रहल छी। तऽ अपने सबसँ आग्रह निवेदन जे अपने सब सेहो अबियौ और सब गोटे मिलकऽ बाबा मुक्तेश्वर नाथ के गुणगान करब और कार्यक्रम के सफल बनायब। हमर जतेक हिट गीत छै ओ सब अगर अहाँ आदेश करबै, अहाँ सब आदेश करबै तऽ ओहो सब सुनायब।